परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझके सहारा नहि लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सभ काजके करियौ, तहने वएह अहाँके लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रम के यह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँके परमेश्वर के राह में मजबूत करबा के अपन जीवनों में मार्गदर्शन भेनाइ कृपया क क देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वरक अहाँके जीवन जिंदगी के ज्योति ठहरे। मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर आशा आ पूर्ण विश्वास अछि जे अहाँ सब खूब नीके सुखे होइब आ परमेश्वरक महिमा में अपन जिंदगी के बिताबैत होइब। हमर श्रोता भाई बहिन, परमेश्वर सँ बढ़ि कऽ आ दोसर केओ मनुख जाति के सहारा नहि दऽ सकैत छथि, किएक तऽ दुनिया में जतेक लोक हमरा सभक संगे रहैत छथिन ओ सब केओ कोनो ने कोनो स्वार्थक कारणे अहाँ सँ जुड़ल छथि। मुदा परमेश्वर के कोनो स्वार्थ नहि छनि, मात्र परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ हुनक गुणानुवाद करैत रहिए। आजुक दिन हमरा सब यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 18 अध्याय के आरंभ कऽ रहल छी। तहन एहि अध्याय के किछु पदक अध्ययन आजुक दिन हमरा लोकनि करब आ जे किछु बचि जायत तकर अध्ययन हमरा लोकनि दोसर दिन करब। अब तऽ हमरा सब ऊपरका कोठरी के वार्तालाप के समाप्ति कऽ चुकलहुँ हैं, जे अध्याय 13 में आरंभ भेल छल आ ओहि विषयक उत्कर्ष 17 अध्याय के प्रार्थनाक साथ होइत अछि, जाहि प्रार्थना के प्रभु यीशु मसीह अपन लोकक लेल पिता परमेश्वर सँ कयलथि। ओ सत्य रूपे 100% सत्यक उत्कर्ष छल आ हमरा सब यूहन्ना के चल सुसमाचार तकर 5म विभाग में सेहो पहुँचल छी, बा एना कहियो कि 5म विभाजनक लग आबि गेल छी। प्रभु यीशु मसीह के संसारक सन्मुख अपन गवाही यह अछि। आजू के विषय वस्तु अहाँ बुझि सकलहुँ हँ बा बाजि सेहो सकलहुँ हँ। एहि बातक अंत अध्याय 20 में होइत अछि आ अध्याय 18 में आरंभ होइत अछि, जकर अध्ययन आजुक दिन हमरा लोकनि कऽ रहल छी। ओहि कथाक हमरा सब एहि अध्याय में देखब जे ओ पकड़वावल गेलाह आ महायाचकक सन्मुख प्रस्तुत कयल गेलाह। एहिठाम प्रस्तुति कनेक भिन्न तरह सँ होइत अछि, ओहि तरह नहि जेना मत्ती आ लूका करैत छथि आ मरकुस सेहो करैत छथिन। यूहन्नाक सुसमाचार में हुनक पकड़ावल गेलाक आत्मिक रूप में विशेष महत्व देवल गेल छै, मुदा सांसारिक रूप में ओतेक महत्व नहि देवल गेल छै। यह थिक यूहन्ना के सुसमाचार के विशेषता। आ ओ प्रभु यीशु मसीह के पूर्ण महिमा दैत छथि आ तकरा बाद एना बताबैत छथि कि सम्पूर्ण मनुख जाति के उद्धार करता छथि। तहन हमरा लोकनि एक पद में एना देखैत छी, यीशु एहि कथा के बाजि कऽ अपन चेलाक संगे गिद्रो नामक नालाक ओहि पार गेलाह। ओतऽ एकटा गाछी छल, ओहिमे आर हुनक चेला सब गेलाह। एहि पदक बाद हमरा सब देखब जे ओ कतेक नम्र प्रभु छथि आ हुनक नम्रता अपन दुश्मनोक लेल प्रकट होइत छनि। आ ओ अब किर्दो नालाक पार कयलथि। तहन हमरा लोकनि दोसर पदक देखब, ओहिठाम एना लिखल गेल छै, यीशु के पकड़बै वाला यहूदा सेहो ओहि जगह के जनैत रहथि, किएक तऽ यीशु अपन चेलाक संग ओतऽ बहुत बेर जाइत आबैत छलाह। एहि बातक अहाँ दोसर पद में देख सकैत छी। लूका अपन सुसमाचार में 121 अध्याय के 37 पद में एहि बातक बतौने छथि जे ओ सब नीक नहि छलाह, मुदा हुनका जिंदगी में यह एकटा मात्र काज रहनि कि प्रभु यीशु मसीह के कोनो ने कोनो तरह पकड़वा दियनि। अर्थात एना कहियो हुनका सभाक जिंदगीक मकसद यह बनि गेल रहनि कि प्रभु यीशु मसीह के कोनो ने कोनो तरह पकड़वा दियनि। मुदा मंदिर में शिक्षा दैत काल में ओ हुनका सभक नहि पकड़ि सकलखिन, किएक तऽ ओहिठाम लोकक भीड़ रहैक आ हुनका सभक लोकक सेहो डर रहनि। ओ जैतून पहाड़क पर गेलाह आ फेर लूका 22 अध्याय के 39 पद में कहैत छथि जे ओ आबि कऽ गेलाह जे जैतून पहाड़क ऊपर हुनक किरदोन नालाके पार करबाक रहनि। हमर प्रभु किरदोन नालाके पार कयलथि, तकरा बाद ओहिठाम यहूदा हुनक संगे धोखा कयलखिन। राजा दाऊद अपन एहि बातक एना बताबैत छथि कि हुनको संगे हुनक मितक एकटा पूत धोखा केने रहथि। हमर भाई बहिन, संसार में रहैत काल में बहुत लोक धोखेबाज सब छथि। हम सोचै छी जे एहि तरहक अनुभव अहूँक भऽ गेल होइत। बहुत दोस्त आ मीत आ अपन लोक सब सेहो एहि संसार में एहन छथि जे धोखा दै में एको रत्ती पाछाँ नहि हटैत छथिन। एहि सबटा बातक बुझनाइ बड्ड मुश्किल काज नहि थिक, किएक तऽ हमरा सब एहि संसार में रहैत काल में एहि तरहक घटना होइत देखैत रहैत छी। हम अहाँके बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु धोखेबाज नहि छथि। जँ अहाँक नेह प्रभु यीशु मसीहक संग भऽ गेल अछि तो कहियो अहाँके धोखा नहि देताह। एक राति पूरा यरूशलेम नगरी में प्रभु यीशु मसीह नहि बितौलनि, किएक तऽ यरूशलेमके देवारक नगरी कहल जाइत अछि। अपन सांसारिक जीवनक अंतिम सप्ताह में ओ बैतनिया गाम पर गेलाह और ओहिठाम अपन मित्र लोकक संगे रहलाह। ई आखिरियो रात में ओ दीवारक नगरी के छोड़ि कऽ गेलाह। एहिठाम एकटा बातक हमरा लोकनि सीख सकैत छी कि जतेक काल धरि हमरा लोकनि एहि संसार में छी, प्रभु यीशु मसीह के विषय में लोक सबके बताबैत रही, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अपन जिंदगी के अंतिम सप्ताह में सेहो यैह काज करैत छथि, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि आब एहि संसार से विदा होय के हमर काल आबि गेल अछि। यशायाह अपन पोथी 53 अध्याय तकर 7 पद में एहि कथाक अभिव्यक्ति बड्ड नीकसँ करैत छथि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ यशायाहक पोथी तकर 53 अध्याय आ तकर 7 पद में एहि कथाक अभिव्यक्तिके देख सकलहुँ हेँ। तहन यहूदा सेनाक महायाचक फरीसीके दिससँ लऽ कऽ दिया जरा कऽ और हथियारक लऽ कऽ ओहिठाम अयलाह। एहि बातक अहाँ 3 पद में देख सकैत छी। 18 अध्याय के लूका बता रहल छथि जे प्रभु एहिठाम की बाजि लेत कि अहाँ हमरा चोर आ डाकू बुझि कऽ तरवार और शस्त्र लऽ कऽ अयलहुँ हेँ। मुदा यूहन्ना एहि बातक कनि दोसर जकाँ बाजैत छथि, अर्थात ओ कहलनि कि प्रभु यीशु मसीह के ओ सब दिया जरा कऽ आ सैनिकक साथ पकड़ै के लेल अयलाह। बात जे हुए कनि मनि अंतर छैक, मुदा सत्य बात वएह थिक कि ओ सेना के लऽ कऽ प्रभु यीशु मसीह के पकड़वावे के लेल एहिठाम अयलाह। यीशु ओहि सब बातक जे हुनका ऊपर आबे वाला रहनि पूर्वे काल सँ जानैत रहथि, तैं ओ बाहर गेलाह और हुनका सँ पूछलनि, अहाँ किनका खोजि देलहुँ हेँ? एहि बातक अहाँ 4 पद में देख सकैत छी। हमर मित्रवर, अहाँ की बुझैत छी कि ओ बड कमजोर आ लाचार मनुख छलाह, जाहिसँ ओ स्वयं के अपन दुश्मनक सन्मुख में लाचारी में कहलखिन कि हमरा अहाँ पकड़ि लिअ। एहि तरहक कथा नहि रहै, मुदा मनुख जाति के प्रति हुनक नेह एहिठाम जे बढ़ल छनि से देखाइ पड़ैत अछि। एहिठाम भक्तिक जिंदगीक हमरा लोकनि तेहो खूब नीकसँ देखैत छी जे ओ कतेक भक्तिसँ अपन पिताके काज करैत छथि। तहन आजुओक दिन हमरा सभक ई काज अछि कि हमरा सब परमेश्वरक काज भक्तिक साथ करैत रही। ओ यीशुके उत्तर देलनि, यीशु नासरीके। यीशु कहलनि, हम ही थिकहुँ हेँ। यीशु पकड़बाबै वाला के जे यहूदा हुनका संगे रहनि ठाढ़ रहथि। एहि बातक अहाँ 5 पद में देख सकैत छी। एहिठाम फेर यीशु हुनका सभक कहैत छथिन कि जिनका अहाँ खोजि रहल छी ओ तऽ हमही थिकहुँ। हम एहि बातक ऊपर बड्ड किछु आर नहि कहब, मुदा एतबे कहब जे बड्ड मुश्किल में रहलाक बादो ओ परमेश्वरक काजसँ अलग नहि भेलाह। हमर भाई बहिन, एहि संसार में रहैत काल में हमरा सभक लग बहुत तरहक मुश्किल आ मुसीबत आबैत अछि। कहियो कहियो भऽ सकैछ कि अपन धियापुता, अपन पत्नी, अपन पति सेहो अहाँके धोखा दऽ देत, मुदा परमेश्वर अहाँके धोखा नहि देत। एहि बातक पवित्र शास्त्र बाइबिल बता रहल अछि। पूर्व कालसँ लऽ कऽ आजुक काल धरि जतेक लोग परमेश्वर पर विश्वास कयने छथि ओ धोखामे नहि पड़ल छथि। एहि बातक गवाही बहुत लोग दै छथिन। एहिठाम यीशु नासरीके ओ कहलखिन कि हम यीशु नासरीके खोजि रहल छी, ई नहि कहलखिन कि हम यीशु मसीहके खोजि रहल छी। हमर भाई बहन, एहिठाम जे युक्ति बतायल गेल छै कि ओसभ यीशुके ओतेक आदर नहि देलखिन जतेक आदरके पात्र प्रभु यीशु मसीह छलाह। यीशु के ई कहिते जे हमही थिकहुँ हँ, ओ पाछाँ हटलाह आ भूमि पर खसि पड़ला। एहि बात तक अहाँ छठम पद में देख सकैत छी। अहूँ एहि पदक एक बेर हमरा लोकनि आर देखी। यीशु का ई कहते जे हमही थिकहुँ हँ, ओ पाछाँ हटलाह और भूमि पर खसि पड़ला। आ वचन देहधारी भेल आ हमरा मध्य में रहलाह आ विचरण करैत रहलाह। ओ एहिठाम पूर्ण अनुग्रह में दिखाई पड़ैत छथि के त प्रभु यीशु मसीह। एहि बात तक यूहन्ना अपन पोथी में पहिल अध्याय के 14 पद में बाजि चुकल छथि। अर्थात प्रभु यीशु मसीह के ओ सब एहिठाम पूर्ण महिमा में देखलथि। तैं ई बजलाक बाद हुनका सभक ई सामर्थ्य नहि भेलनि कि प्रभु यीशु मसीह के सम्मुख में ठाढ़ रहिएक। यह बात प्रभु यीशु मसीह आजुक दिन अहूँक जिंदगी में सिखेबाक लेल बाजि रहल छथि। एकटा टीकाकार कहै छथिन कि जे केओ प्रभु यीशु मसीह पर विश्वास राखैत छथि, भऽ सकैछ कि दुनिया हुनका धोखा दऽ देथिन। भऽ सकै अहाँके बेटी, अहाँके बेटा, अहाँके पति, अहाँके पत्नी, अहाँके गाम, अहाँके समाज, अहाँके मित्र, सब केओ अहाँके धोखा दऽ सकैत अछि, मुदा प्रभु यीशु मसीह कहियो अहाँके धोखा नहि देथिन। एहि बातक टीकाकार बड़ विश्वासक साथ एहिठाम बाजैत कहैत छथि कि आजुक दिन धरि एहन एकोटा गवाही हमरा नहि भेटल जे ई कहलनि कि प्रभु यीशु मसीह हमरा धोखा दऽ देने छथिन। हमर भाई बहिन, यह बात आजुक दिन हम अहाँ सब बाजि रहल छी कि सब केओ अहाँके धोखा दऽ देत, मुदा प्रभु यीशु मसीह अहाँके कहियो धोखा नहि देथिन। तहन यीशु हुनकासँ पुनः पुछलनि, अहाँ किनका खोजि रहल छी? ओ कहलनि, यीशु नासरीके। यीशु उत्तर देलनि, हम तऽ अहाँके बाजि चुकल छी जे हमही थिकहुँ हेँ। जँ अहाँ खोजि रहलहुँ हेँ तऽ एहि सभाके छोड़ि दियौन। ई एहि दुआरे भेलैक जे ओ वाचा पूरा होइक जे यीशु बाजने रहथि, जिनका अहाँ हमरा देलहुँ हेँ ओहिमे सँ हम एको गोटेके अहाँके नहि देब। एहिठाम प्रभु यीशु मसीहके ओहि वचनक पूरा होइत हमरा लोकनि देखै छी जे बहुत पूर्व कालमे लोकसभ एहि बातक अभिव्यक्ति कयने रहथि। ओ समस्त बातक ऊपर अपन अधिकारक एहिठाम बता रहल छथि। ओ अपन पकड़बाबऽ वला के बाजि रहल छथि जे ओ तऽ हमही थिकहुँ हेँ। एहि बातक भविष्यवाणी भेल रहैक जे ओ स्वयं पकड़बाबे वला के कहलनि जे ई तऽ हमही थिकहुँ हेँ। शमौन पतरसक लग तलवार रहनि, ओ तलवार खींचलथि और महायाजकक सेवकक ऊपर चला देलखिन आ हुनक दहिना कान उड़ा देलखिन। ओहि खबासक नाम मलखुस रहनि। एहि बातक अहाँ 10 पद में देख सकैत छी। एहि बातक लेल ओ शमौन पतरसक कहलनि कि अहाँ किएक एहि तरहक काज कयलहुँ हेँ, किएक ई काज ठीक नहि अछि। एहि तरहक अभिव्यक्ति ओहिठाम होइत अछि, मुदा एहि तरह स्पष्ट जकाँ ओहिठाम नहि लिखल गेल छै। तहन यीशु पतरससँ कहलनि, अपन तरवारक मियानमे राखि लिअ, जे केकरो पिताके हमरा देने छथि कि तकरा अहाँ हम नहि पीउ। देखियौ एहिठाम प्रभु यीशु मसीहके नम्रताके हमरा लोकनि देखै छी। प्रभु यीशु मसीह कहै छथि कि जे कटोरा पिता हमरा देने छथि कि तकरा हम नहि पीबी। डॉक्टर लूक एहि बातक कहैत छथि जे ओ ओहि आदमीके कानक नीक कऽ देलखिन। तहन प्रश्न उठि रहल अछि जे ओ पतरसक किएक नहि पकड़लथि, किएक तऽ ओ एकटा अपराध कयने छलखिन, शस्त्र चला देलखिन। मुदा लोक सबके एकेटा उद्देश्य रहै कि प्रभु यीशु मसीहके हमरा लोकनि पकड़वा दिए, किएक तऽ एतेक पैघ अपराध करलाक बाद ओ तलवार चला देलखिन। एहिके बाद ओ पवित्र पोथीमे कतहु एहि बातक हमरा लोकनि नहि देखैत छी कि हुनको पकड़ल गेलनि वा एना कहियो हुनको पकड़बाबैके आज्ञा ओहिठामक लोक देलखिन जे सब अधिकारी रहथि। पतरस एकटा नीक मछुआ रहत, एहिमे संदेह नहि। आ प्रभु हुनका स्वयं कहलखिन कि अहाँ किएक एहि तरहक काज कयलहुँ हेँ। हमरा सब एहिठाम देखैत छी कि परमेश्वरक महिमा आ तकर कृपा आ करुणाके कारणे ओ एहिठाम विराजमान छथि। के तऽ पतरस किनका सन्मुखमे? तऽ प्रभु यीशु मसीहके सन्मुखमे। अपन तरवारक मियानमे राखि लिअ। एहि बातक प्रभु यीशु मसीह बड विनम्र भऽ कऽ हुनका कहलनि। तहन सैनिक आ नायक आ यहूदाक सिपाही हुनका पकड़ि कऽ बान्हि लेलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखै छी, तहन सैनिक आ महानायक आ यहूदाक सिपाही हुनका पकड़ि कऽ बान्हि लेलखिन। ओ सर्वप्रथम यीशुके हन्नाके लग लऽ गेलाह, किएक तऽ ओ ओहि बरखक महायाजक कैफाक ससुर छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखै छी 18 अध्यायके 12 आ 13 पदमे एहि बातक अभिव्यक्ति भेल अछि। ई सबटा काज तऽ ओहि धार्मिक नेताक लोकक रहनि जे यीशुके पकड़बाबैके षड्यंत्र रचने रहथि, किएक तऽ हुनका सभक एहि बातक डोर भऽ गेल रहनि जे ओहि सभक हुनका बंदी बना लेथिन। एहिठाम हमरा लोकनि अपनो जिंदगीके जँ देखी तऽ हमरो सभक जिंदगीमे एहि तरहके युक्ति भऽ सकैछ, समय वा काल आबि सकैछ जे हमरो सब जँ कोनो तरहक अपराध कऽ लैत छी तऽ मोनमे डर रहैत अछि कि हमरा सब पकड़वा जाय। हमर भाय बहिन, एहि तरहक अभिव्यक्ति भऽ सकैछ कि हुनको सभक मनमे रहनि, मुदा ओ सब चुपचाप प्रभु यीशु मसीहके ओहिठाम लऽ गेलनि जे ओहि बरखके महायाजक छलाह। ओहिसँ पहिने हुनका सब ओतऽ लऽ गेलनि जे हुनक ससुर रहनि। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ मनुख जाति परमेश्वरसँ प्रेम राखैत छथि हुनका मनमे कोनो तरहके डर आ भय नहि रहैत छनि। यह बात प्रभु यीशु मसीहके चेहरा पर हमरा लोकनि ओहिठाम देखैत छी। हुनका मनमे कोनो तरहके डर आ भय नहि रहनि, किएक तऽ हुनका एहि बातक विश्वास रहनि कि हम जे काज करबाक लेल एहिठाम पठाओल गेलहुँ हेँ ओ काज हम खूब नीकसँ कऽ रहल छी। ओ दुनियाक आरम्भसँ बलिक मेमना बनि कऽ आयल छलाह, मुदा ओहि कालमे ओ दुष्ट दृष्टिक हमरा लोकनि देखैत छी जे ओ दुष्ट सब हुनका पकड़ि कऽ ओहिठाम लऽ गेलनि, मुदा ओ संसारक मेमनाक रूपमे बलि होयबाक लेल ओहिठाम जा रहल छथि। एहिठामक दृश्य बड्ड मनमोहक तऽ नहि कहब हम, मुदा बड्ड दुखद अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह ओहिठाम ठाढ़ छथि जे कोनो तरहक अपराध नहि कयने छलाह, मुदा मनुख जातिके भलाइके लेल काज करैत रहथिन। एहिके बादो हुनका सजा देबाक लेल आ एहि तरह हुनका पकड़ावल गेलनि जेना ओ कोनो बड़का अपराध कयने होइत। ई वएह कैफा रहथि जे यहूदीके सलाह देने रहथि जे हमर जातिक लेल एकटा पुरखक मरनाइ नीक अछि। एहिठाम सेहो हमरा लोकनि देखैत छी जे कैफाके ओ बात अर्थात ओ भविष्यवाणी एहिठाम पूर्ण होइत अछि, किएक तऽ कैफा केने रहथि कि ई बात बड्ड नीक होइत कि जँ हमर जातिमे से केओ बलिदान दऽ देक तऽ ओ बात हमरा सभक लेल नीक रहत। एहिठाम कैफा एहि बातक कहने छलखिन जहन ओ महायाचक छलाह। आ बहुत विद्वान सब एहि बातक कहैत छथि कि कैफा एहि बातक पवित्र आत्माक अगुवाईमे बाजने रहथि। तहन एहि पदक एक बेर आर हमरा लोकनि देखी, ई वएह कैफा रहथि जे यहूदीके सलाह देने रहथि जे हमर जातिक लेल एकटा पुरुषक मरनाइ बड्ड नीक अछि। यूहन्ना जानि बुझि कऽ एहिठाम एहि बातक रखने रहथि। ओ अपन बातक एहिठाम बड्ड नीकसँ बता रहल छथि जे मनुख जातिक मनमे जँ कोनो तरहक मन वा विभेद अछि मनाके तऽ हमरा लोकनि प्रभुसँ बाजि सकैत छी। ई बात सुनि कऽ अहाँ आगाँ बढ़ि सकलहुँ हँ आ तकरा देख सकैत छी। समौन पतरस और एकटा चेला यीशुके पाछाँ भऽ गेलाह। ओ चेला महायाजकक लग आबि कऽ एहिठाम एहि तरह बता रहल छथि। हमर भाय बहिन, हमरा लोकनि जहन मनुख जाति छी बा एना कहियो कि जहन हमरा लोकनि अपन पारिवारिक जिंदगीमे छी तऽ हमरा सभसँ बहुत गलती भऽ सकैछ वा हमरा सब तरह तरहके गलतीमे पड़ि सकलहुँ हेँ। एहन कोनो बात नहि अछि कि हमरा सभसँ गलती नहि होइत। जहन हमरा सब मनुख छी तऽ हमरा सबसँ गलती भऽ सकैछ, मुदा प्रभु यीशु मसीह हमरा सभक गलती माफी करबाक लेल तैयार छथि। एहिठाम एकटा पद जे 15 पद अछि तकरा हम सोचैत छी कि कनिक ध्यान दऽ कऽ हमरा दुनू गोटे मिल कऽ देखब। सिमोन पतरस आर एकटा चेला यीशु के पाछाँ भऽ गेलाह। ओ चेला महायाजकक जान पहचानक छलाह। ओ यीशुक संग महायाजकक अंगना में गेलाह। एहिठामक दृश्य हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु यीशु मसीह के देखियौ, ओ सब आब महायाजकक सन्मुख में प्रस्तुत करबाक योजना बना रहल छथि, किएक तऽ यीशु मसीह के ओ सब आब पकड़ि नेने छथि। सेवक आ सिपाही जाड़ा के कारणे अंगेठी जला कऽ ताप रहल छलाह आ पतरसो हुनका संगे ठाढ़ भऽ कऽ ओहिठाम आगि तापि रहल छलखिन। एहि बातक अहाँ 18 पद में देख सकैत छी। राज दरबारक बाहर लोक सब जोर भऽ कऽ आगि तापि रहल छलखिन। ई प्राय आब भिनसर हुआ वाला रहै। एना विद्वान सब कहैत छथिन कि भिनसर हुआ वाला रहै, एना कहियो कि खूब परात रहै। जकरा हमरा सब अपना गाम पर बड़का भोर कहैत छी, वएह बात अहाँ एहिठाम बुझि सकलहुँ हँ कि ई खूब बड़का भोर रहै। ओही भोरक काल में ओ सब एहिठाम आगि तापैत रहथि। तहन हमरा लोकनि देखैत छी जे संदर्भ आगाँ बढ़ैत अछि, ओ संदर्भ थिक प्रभु यीशु मसीह के कोनो ने कोनो तरह कोनो ने कोनो तरह के इल्जाम लगा कऽ फंसा दियनि, जाहिसँ हुनका मृत्युदंड भेटनि। एहि तरहक अभिव्यक्ति होइत हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। अब ई एकटा बात हमरा सभक मोन में आबि सकैत अछि कि किएक परमेश्वर एहि तरहसँ स्वयं के पकड़वा देलखिन आ ओतऽ चलि गेलखिन। हमर भाय बहिन, जेना हम बेर बेर बाजि रहल छी कि बहुत पूर्वे कालसँ एहि बातक घोषणा भऽ रहल छलैक कि मनुख जातिक उद्धारक लेल एक गोटेके अपन जिंदगी देबाक छनि आ वएह उद्धारकर्ता मनुख जातिक लेल होइताह। एहि बातक हमरा लोकनि नवा नियम के पोथी में सँ लऽ कऽ पुरनो नियमक पोथी में देखैत छी। यशायाह एहि बातक बड़ जोर दऽ कऽ कहैत छथिन कि ओ हमरा कारणे सूली पर चढ़ि जेताह आ अपन प्राणक घात सेहो करताह। प्रभु अहाँ अपन कथा के बाजि सकलहुँ हेँ, मुदा बता सकलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि बहुत गोटेक विश्वास कमजोर भऽ जाइत छनि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह पकड़बाबै छथि। हमर भाय बहिन, हुनक पकड़बावल गेलाक बाद हुनक शिष्यों में से बहुत केओ के विश्वास कमजोर भऽ जाइत छनि। ई हम तऽ नहि कहब कि ओ सब विश्वासी नहि छलाह, बा केओ एहि बातक बाजि सेहो नहि सकैत छथि कि ओ सब प्रभु यीशु मसीह के ऊपर विश्वास नहि करैत रहथिन। मुदा एहि बातक टीकाकार सब कहैत छथिन कि हुनक विश्वास कमजोर भऽ गेल रहनि। मुदा आजुक संदर्भ में, आजुक परिप्रेक्ष्य में एहि बातक बड़ जरूरी अछि कि हमरा सभक विश्वास कम नहि होइक। ओहिठाम सब केओ घुरा जे ताबैत रहथि, ओहि घुरा लग बैस कऽ पतरस सेहो घुरा तापैत रहथिन। एहि बातक आजुक दिन हमरा लोकनि देखैत छी आ जे बात बचि जायत तकरा हमरा लोकनि दोसर दिन देखब। अब आजुक अध्ययन एहिठाम हमरा समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीह के प्रेम अहाँके जिंदगी में सदिखन बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।